अच्छा, ई माछ अहाँके कथी छै यौ? आइ पहिल दिन हम देखलियै भाई साहब। कोन माछ छै ई? कोचरी कहल जाइ छै, नेपाली कोचरी। कबै, कबै नहि ने? नहि, कबै नहि। आँ? नहि, कबै नहि छै। देखियौ, आइ हम ई पहिल दिन माछ देखलियै आ सब आदमी देख लियौ, लेबऽ मे चाहे किछु लोक बैसलो छथिन आ सबटा कहै छै जे बिक गेलनि, सएह ने यौ? सबटा बिका गेलनि। केना बेचै छियै भाई साहब? 250 के। आ ई ज्यादा नेपाले मे रहै छै? अपनो जे छै। हम पहिले दिन देखलियै, जे सत्य बात छै से कहि रहल छी, हम पहिल दिन देखलियै। अपनो सब अपने सिनवारा में मरेलै। बहुत टेस्टी माछ होइया ई। अहूँ सब खाउ। एहि माछ मे काँट होइ छै इहे माछ जकाँ? आ बान्हल। कोन सिंगल काँट होइ छै कि ओनाहिए काँट होइ छै एहिमे, से कहू? आ सिंगल काँट होइ छै, तहन तऽ माछ बड़ सुन्दर छै ई। हँ, बड़ सुन्दर, बड़ स्वादिष्ट कवई होइ में छै। जेहने रहत ने काँट, कवई माछ में जेहन काँट रहत तेहन काँट रहै छै आ बहुत बड़ स्वादिष्ट होइ माछ छै। पहिले नेपाल में होइ छलै, आब अपनो सबके पोखरि में बिया बिया सब बुझाइ इंडियो के लोक सब लऽ अबै जाइ गेलियै हमसब, सएह ने? अपनो सब पोखरि में पालै छै। ई अहाँके सिनवारा के माछ अछि। दुनू दिशा वाला फोटो बजबे खाली करै। नहि नहि, उमेश जी बजल की ना, फोटो केना ने उमेश जी के लेबै? उमेश जी वायरल लोक छथि। अपनो पोखरि में धऽ देबै ने। हँ, बिया देबऽ छै। ई अपने एहि माछ में एकटा खासियत छै जे अंडा अहाँके मुँहे बाटे छोड़ै छै। बुझलियै ने? ई अहाँके मुँह से अंडा ई निकालै तऽ छै। अहीं के ज्यादा मेन छै जे अहाँ समूचा घूमैत रहै छियै ने। अखन हमरो पता लागल गई बात। अच्छा, इएह कहलथि हँ? हँ, सहनिए जी कहले थे। हिनकर पेटी देखियौ, काटा दियौ तऽ पेटी देखियौ, दू पेटी केहन होइ छै से देखियौ। लग वीडियो करैत रहू, खाली पीस खाली दू गोटा काटि राख, काटा देखाबऽ। एकरो तऽ लेलियै हँ, एगो तोर रहबो देलकै क्या कहलियै, पाइयो 150 के माछ पहिने ही दऽ दै। देखियौ ई पेटी आ देखियौ ओहिमे दू गो सुराग अछि। सुराग छै पेट में, देखियौ। हँ, सही बात, सब माछ मे एकेटा के रहै छै, एहिमे दूटा छै सुराग। नहि नहि, ठीके, गजब के छै। माछो छै, होइ छै गजबे के। बहुत नाम नीक तऽ स्वाद। कनि खराब लागै छै सुनऽ मे। नेपाली कोतरी नाम छै, लेकिन माछ लाजवाब होइ छै। बड़ स्वादिष्ट माछ। हमर तऽ बुझलियै बड़का बड़का कबई नहि, के लगै छै, कबैये कबैये के जकाँ। दोगला कबैये बुझियौ के ने। दोगला कबै भेल। अथी हाइब्रिड जकाँ कहै छियै हाइब्रिड कबै भेल ई। सएह पर भेलै।